ओहिसे कोन मतलब हो आय? हम कतौ लगानी लगबू आ चाहे नहीं लगबू, तू ओहिके टेंशन नहीं राख। आ तोरा कते खाए के हो ओहिसे मात्रे मतलब राख। हम इहो ने पूछ सकै छियै? नहीं। बाबू, हाँ। ओते ओते लगानी लगबे छियै लेकिन नीक घर नहीं बनबै छियै नै? कहिया बनबियै घर? तोरा रहे लागी है ने घर? तो बाबू देखियो तो गांव में लोग सब कतेक नीक नीक घर सब बना ले। तो लोग सब के बनवा दो, अभी हमरा नहीं बनबे के है जरूरी। झूठे के खाली लगानी लगै पैसा रखने रहती। तू चुप बा, बुझला ना? काका यौ, कहली हमरा अखन त पैसा के बड़ जरूरी, 1 लाख रुपया दियौ ना। जरूरी है तो हम कथी करिए? तोरा सबसे पैसा लगानी हम नहीं करे छियै। काका यौ, बड़ जरूरी है। जरूरी तो जानत ना, घर में हमरा से जे ऊपरी है तकरा लेवल है, पूंजी पढ़ा वाला है, तकरा मात्रे हम लगानी लगबै छियै। काका यौ, बड़ जरूरी है। जहाँ जरूरी है तो हम कथी करिए? मुंह उठा के चल पैसा मांगे ला। सुनू ना, कहली गर पहिलका पैसा जे लगेने छियै, हाँ। ओहो मांगै छियै कि नहि मांगै छियै? नहीं, जाइ छियै आइ कलकतिया वाली से मांगे ला, कैला कि 10-12 लाख रुपया ओकरा पर भऽ गेलै। नहीं मंगबै तऽ फेनो की हेतै की नहीं। अच्छा ठीक है, हम चलै छी ताले। कलकतिया वाली हे, ये कलकतिया वाली। हाँ, साइड का हो। वाह, घर में है। कनिया बजा दे इधर। माय। हाँ ये ऐ बुआ, एक लोटा पानी कनि आनि दही। हाँ हाँ, कहू ना, कैला आयल छलियै? कनि पैसा तैसा के बात छलै ते दुआरे। रुकू रुकू रुकू। हाँ हेलो, केना छियै? अच्छा अच्छा, कोनो बात नहि। देखू, अकेले छी। हाँ, ओ चारि कठवा खेत छलै गुलरिया पाके, ओकरा हम जे है से बैंक ने धऽ कऽ ढौआ निकाललियै यऽ। तऽ हमरा दऽ दू ना। अच्छा पुनः हाँ, ढौआ के कथी करबै? एगो बंदूक ले लिअ, बड़का बड़ काम लगतै, बड़ काम लगतै। हे पीबू ना। ठीक है। हाँ, आ होतै ओतै लू ना, राति ने बतियाबि लू ना। कोन काम है से कहब ना, लुधर। सुनू ना। हाँ कह। कहलिए की? बंदूक कैला ले लिएगा? जा, बंदूक के बड़ काम होय। महाजन सबसे हिसाब करबऽ के है, नहीं मानते तऽ गोली मारि देबै। हाँ, अहाँके कोन काम छलैया? नहीं नहीं नहीं, कोनो काम नहीं छलै। जाइ छी। बोलू ना यै। आय। पहिले कहि कऽ जाउ ने, कैला आयल छलियै? एहि दने जाइ छलियै ने, हाँ। तऽ हमरा प्यास बड़ी जोर से लागि गेल छल, तऽ पानी पिए ला चलि आयल छी। पानिए पियला? हाँ, हाँ। ए, आ ढौआ के तऽ चर्चा बर्चा करऽ नहि एलियै ने? केहन बात करै छी, ढौआ के हम चर्चा बर्चा केला करै ला? होतै, चल। जाइ छी। जा। कथी करू, समझ में नहीं अभी हमरा। ए कहली हक नंबर हुआ, पैसा नहीं देलक। तोर ही बात तऽ एक नंबर के मुगिया छै। मरद भऽ के जैती बुढ़बा से पैसा मांगे तऽ नहि होतै। हम गेलियै पैसा मांगे लागी तऽ बुढ़बा कहै छलै बिजनेसमैन के मात्रे हम पैसा दै छी, अपना से ऊपर लेवल वाला के। से बात तो है, अपना सब गरीब सबके क्यों नहीं देखा चाहिए। ओकरा सब की बुझाई है कि अपना सब पैसा लगे बचा लेबै। बुढ़बा के तऽ हम देखेबै, कोनो काम लगतै तऽ हम नहि जेबै करऽ लागी। ये उ टाटी वाला नहीं, हमरा एहना कलकै य, कहै छलै य, हम एम्हर ओम्हर के आदमी सबके नहीं दै छियै पैसा, बिजनेसमैन लेवल वाला सबके कहाँ उ पैसा दै है। उहे तो काम पड़ी है अपने सबसे बड़का आदमी नहीं अभी ओकरा कोनो काम दिया। हाँ ये किनका पैसा नहीं भऽ गेलै, बुढ़बा के बड घमंड है। चलि हमरा लग जैती ने कोनो जरूरी पड़ा ने तऽ हमहूँ मने ओकरा दगबै। हे भगवान, कलकतिया वाली से कखन जाके हम पैसा मंगिए से ने था पता चल गई। एना करै छी, जब भी जे कलकतिया वाली के मूड शांत रहते ने तब जाके पैसा मंगबे, नहीं तो भाई ओकरा हाथे बंदूक है, कभी ठोक देते से ने था पता चले है। बाबू। है। कहलिए 2000 रुपया दियौ ने। 2000 रुपया, 2000 रुपया कथी करबा? आय पेल पैसा नहीं, आ पैसा के टेंशन है, आ जखने तखने आयल पैसा दो, पैसा पैसा। कथी है पैसा? आ ये यहाँ के कोनो दिन लाज बिजली हुआ पुता भात उठेलिएगा। हे, कथी के लाज लगते? पैसा आवे जबी तभी मंगैला। एकरा साई के कमाई खाइ छी आ कहाँ दू एकरे भात उठेती। ओकर साई से पहले हमर बेटा है, हमर बेटा कमा के दे है, हम ओकर पैसा लके जे मन से करै छी, तोरा से कोन मतलब? आ पैसा लाबा गेले कलकत्ते वाली रे सा? नहीं गेली, दूसरी घड़ी जेबेगा। घर जा तू सब, घर जा। खाली टेंशन दिला रहल सब। कलकतिया वाली तो तही है, जना बुझाकर मूड शांत है। अभी ते छी पैसा के बात कर ली छी। हाफी अभी कि नींद लागि गेल? नहीं रौदा लगे ही। अहाँ से एगो जरूरी बात करे के छले हमरा। कोन बात? पैसा के बारे में। देखियो ना कते बीज लागि गेलै। देखाइ है बीज बीज लागि गेलै से। ऐसा जे गोली मारबै हाँ त आदमी मरतै कम हाँ। आ घिसरी कटतै पूरे ओछाइन पर, पागल भऽ जतै। से एकरा पिजा दै छी तब न मरतै। बंदूक कनिका साइड करू ना। हाँ, यहाँ कथी छलियै कहैते अहाँ कहू तऽ? यहाँ नहीं कथू कहली, अहाँके बंदूक बहुत बढ़िया यऽ। यहाँ बंदूक तऽ पुलिसो लग नहीं है। 1.5 लाख में ई लेने छी। 1.5 लाख? हाँ, एकर कहब है जे एक बाजी जे मारबै तऽ सीना के यार पार भऽ जत। सीना के- लेकिन बीज लागि गेल है, गलिया रेख जाइ है। कतऽ जाइ छी? हैं? कतऽ जाइ छी? जाइ छी हम घर। हे सुनू ना, एगो गप कहै छी। कहू। गेल छलियै पुबरिया टोल। हाँ। हाँ, ओकर 2 लाख रुपया लेने छी। हाँ। हमरा से मंगल, हम कहलियै ढौआ चाही तऽ हम एके गो गोली देलियै 1 लाख के। गई दैया टनाक सनी मरि गेलै। दोबारा आदमी एलै चुपचाप आरिये धुरिये दौड़ते चलि अबैत रहलियै। ई बात नहि कतौ बाजब। ठीक है, हम केला बजे। हाँ जा, कुछो कह छला जरूरी बात तऽ कहि दू। नहीं, कोनो जरूरी बात नहीं छलै। जाओ जाओ जाओ, अहाँ एहन आदमी भेटनाइ मुश्किल है। हाँ, तहूँ सब के आदमी भेटनाइ मुश्किल है। देखियो बड़ा है, जाओ जाओ, कोनो बात नहीं। बाबू, पागल बजे रे। भाई जाए छी, जो भी जाए छी, पैसा मंगला कलकतिया वाली से खाली बंदूक के धमकी देखबै है। पैसा के 3-4 साल भऽ गेलै, मोटा मोटी 10-12 लाख रुपया आते। कहूँ जे गोली मारि देते तऽ हम पैसा लऽ के करबै की? हम बेकार पैसा देली। काका हाय। कथी भेली? नहीं कथू। तऽ कपार केला पीटै छियै? कपार दुखाइ छलै ताहि दुआरे पीटै छियै। ए सुनू ना काका, हे हाँ। कनिका पैसा के जरूरी छलैया बेसी। हट निकल, निकल। पैसा का जरूरी रहे कभी हम बैंक छियै कि एटीएम छियै, जब ले तभी आबि के एटीएम घुसा दू आ पैसा निकालि लू। नहीं, यहाँ के मांगे जाय नहीं पड़त, हम टाइम पर दऽ देब ना। पैसा काका। हे गोर लगै छी काका। हे निकला तऽ से हम पैसा तैसा नहीं लगबै छियै, आब हमरा ओहि सबमे फंसे के नहीं। निकला। नहीं दिया के मन होता केला ओते बहाना बनबै छी। अब उठा ले हमरा, कैला छोड़ि देला। ओहि का नहीं कमैते सारा ते पैसा ने हम लगाड़ी लगैबतियै। इस बार बेटी के चक्कर में हम फंस गेलियै। बेटी बेरसीली। हाँ माय। जा भनसा भेल? नहीं माय, एकटा बात कुछ सुन। गेल ना, कथी भेल? हगना काका नहीं। हाँ हाँ। से कई दिन से देख छिए दुनिया आवाजाही करी हो आ बज नहीं कुछ से कोन काम है। अच्छा कोनो बात नहीं, वहिना अबै है वहिना जती। यदि अंगना में यतब तऽ खाली प्यार से एक गिलास पानी दऽ दिया। हाँ, आरो कुछो नहीं भऽ सकैया। तू नहीं कथू बजिए। हम नहीं कुछ बज छ, बजला करत रही त काम बजी कुछो। वहिना नहीं बजतै, अपन बात मुँहे में रखते, हमरो लग में नहीं बजी। जो जो है एखन का लगले लगा दे, भूख लागल है। यो कहाँ कतौ कोनो तुक लगी है, अपना जानते तऽ जोगाड़ करबे करै छियै। सुनना ठीक, तोरा से एगो जरूरी बात करे के है। कोन बात करे के हो? हे अच्छा राखू, हम बाद में बतियाइ छी यहाँ से। हेतै कह काका, कह न। नहीं कोनो बात, हम जाइ छी। हे अभी ते कहल जरूरी बात बतियाइ के है। नहीं कोनो बात, आब छोड़ ना, हमरा जाइ दे। केला तू टोकला है? देखो हम बुझी छियो। हाँ। बिना काम के तो तू चुट्टियो के टोकबो, हम जरूर कोनो बात होते। आब छोड़ न, जे बात है से हम भूल गेलियै, आब केना हम कहियो याद नहीं आवे है। देखो तोरा सब जी के इंसान नहीं छी हम, केकरो कोनो जे काम पड़ी ना तो ओकरा मदद करै छी, हेल्प करै छी। तू सब नहीं जे डायरेक्ट मना कर दी छो। हाँ देख हमरा हटले प्रेशर है बे है, और प्रेशर नहीं देले तो हम पागल हो जबै। भाई दुनिया के दुनिया में रहे वाला नहीं रहबे आब। उहे बात कहै छी, कोन प्रेशर? केहन आदमी सब है, धत तेरी का। हे भगवान, हम तो टेंशन से पागल। पढ़ी बा कहीं क्या कर पागल जगह माथा पीटे छोई में देखै छ 10-15 दिन से ने बजे ने भूखे बोका जका रहै हबे। ये बात सब छोड़, अपन काम से मात्र मतलब रख। कलकतिया में ले से पैसा लाभ लिए। पैसा पैसा कैला त बोका छ तू? आय उ ईमानदार आदमी है, अपने जा अपने the देते। ऐसे कहै छै अहाँ के पैसा लाबे ले ओकरा लसा? हमरा कोनो टेंशने ने, आ तोरा कथी के टेंशन? केला हमरा टेंशन नहीं रहते, हम घर के आदमी नहीं छिए की? पैसा हम देने छी ने, तू तऽ नहि देने छी। जा रे। कुछो कर। आब नहि छोड़बै, आब बर्दाश्त से फाजिल हो गेलै। आइ जाइ छियै जेना ने तेना ओकरा से रुपैआ लैए के छोड़बै, मरबै चाहे जीबै। एहिके पैसा ओते ओते दिन रखतै आदमी। की कैला रास्ता छेकै छी, की बात? रास्ता छेकै छी एहि लागी, हमर पैसा निकालू। आँय? पैसा निकालू। गै दैया गै, गै बंदूक में कनिका जे छै गोली में तेल हल्का। हाँ, तेल हालू चाहे पेट्रोल हालू, ओहिसे हमरा कोनो मतलब नहीं है। देखू जते के पैसा लेने छियै तऽ एक एक गोली के सधाबै छी। अहाँ के बेसी ढौआ है तो 2 गोली लऽ लू। गोली? हाँ। आओ लोक सब आओ, ओ बचाबो, ओ लोक सब बचाबो, मार देलकै हो। बंदूक। बंदूक। अयो, ई तोहर बंदूक हो? हमर नहि, ओकरे। ए काकी, अहाँ बंदूक रखै छियै? बौआ की कहियो, एकरा लग जहिया जाइ छियै पैसा मांगे ला तहिया हमरा कहीं बंदूक ठोकि देबो, मारि देबो, खाली सब दिन धमकी दे हमरा। ए मजाक के लिए ओइ खेलौना वाला बंदूक। नहीं, नहीं, नहीं। काकी। खेलौना वाला एहि लऽ कऽ धिया पुता सब रंग काकी, अबीर खेले। तू बढ़िया करी छले। जकरा जरूरी रही गरीब सबके तकरा बुढ़बा 1 रुपया नहीं देते, आ पैसा वाला के मात्र पैसा देते। भन्ने, गोली मार मार दे। देलियै, मार देती। हे अहाँ एकरे लेवल के छी, मार दियौ ना गोली। हम सब गाँव छी, कुछो नहीं बाजब। हाँ। आ ये उनटले हमरा बाबू साहब पैसा लेने छै, हमरे बाबू के बंदूक से मारे छी। आइ कनिको दिमाग नहीं है अहाँ सबके। ये बात तो सही बात कहल हो, लेकिन तोहर चाल कहाँ निमन हो? आँय तोरा साथ एहने होबक चाही। लेकिन काकी कतबो कुछ है त एना बंदूक लगे जे डरेबी केकरो धारने छी तब ई नीक बात नहीं भेल। खेलौना छलै। वएह चाल पर तऽ गाँव में कोई केकरो पैसा नहीं दे है भागो, यह चाल पर। खेलौना वाला बंदूक रख, चुपचाप हमर पैसा लौटा दे, नहीं तो हम पुलिस में आज कंप्लेन नहीं, नहीं, करब। नहीं, नहीं, बौआ, हाँ, पुलिस अब में नहीं वएह जा। करब। सुनू, 1 हफ्ता में सब जमा कर्जा सधा देब। 1 हफ्ता में की कहियो बौआ, 3-4 महीना से हम एकरा घर जाइ छी पैसा लै ला। ही की करे है, कहियो बंदूक साफ करे है, कहियो बंदूक में बीज लागि गेलै, कहियो बंदूक में से गोलिये नहीं निकले, खाली अतले धमकी दे, तब तब पागल छी भऽ गेल। नहीं, अब देवर छी तऽ मजाक कर। साइड जीते के मतलब गोलिये मारि दितियै। एहन गाँव मजाक भेल या? आँय, उ पैसा जे लेने छी तो ओकरा पैसा दऽ दही। ठीक है, ठीक ओकरो है, दऽ मेहनत के पैसा होते, कमाइल पैसा होते। ये। आँय? इहे सब बेईमानी करी तै दुआरे अपना सबके पैसा नहीं दै। हाँ। ठीक है, चल दऽ देबऽ पैसा। आइ गई माय। पागल ये। हाँ। अरे दुआरे हगना के आगा पछा करे छले, बजे नहीं छलो से पैसा लेने छी। हाँ, वही दुआरे नहीं बजे छली। बंदूक देखा के दे। एनिया। तै तै दुआरे हमरा लग तू हम बात नहीं बजे छली ओकर बाला। माय एको बेर चर्चा केलकै घर में? हे, एक तऽ हमरा टेंशन छेबे छलै, और चर्चा बर्चा करतियै घर में तऽ तू सब झूठे कैला टेंशन लेता? हाँ, चुपे चापे गोली मार दिते, कतौ चोरी में फेंक दिते, पता लगबा सकतियै। और लगेबे लगानी पैसा? आब मरि जेबै नहीं लगेबी। आब ई बात सब छोड़, चल जमा पैसा जमा कऽ के घर बनेबी। आ तऽ एकटा पैसा तो तोरा आँखि तऽ देखिए ने देबो। नहीं, पैसा के आँखि नहीं देखा देती।